पता छै तू सब कोने वाला छी त नहीं अबतिए। अखन कोनो दे हमरो, अखन कोनो दे हमरो। नहि भेटै छै ने मोमबत्ती। कनि देखै छी, कहै छी से। आदित्य बैसलै। आना सबको। हैं? ठीक है। परसों दिल्ली जाएगा हैं? नहीं नहीं, परसों। आइ हम मौसी के हाथ के तरुआ खा रहल छी। ई सूरत वाली मौसी, कलकत्ता हम वाली सब्जी मौसी। दऽ रहल छियै। हम खाना लगबै छियै, हम सब्जी दऽ रहल छियै। अच्छा। नानाजी। खाओ अहाँ सासू के सासुर में छी। मुँह बकलेल छौ तो वीडियो में नहीं निके तो डाल देतो पूरा सोशल मीडिया पर, बड़ खराब है तू। तऽ नानी गाममे हम दुपहरमे आयल रहियै, एखन राति भऽ गेलै, लेकिन एखन जे छै से गाम सबमे बहुत बारिश भऽ रहल छै। होम टूर नहि भेलै आओर बहुत नीक जकाँ भेबो नहि केलै, लेकिन हमरा पास जे 2017 के वीडियो छै हम सेहो अपलोड करैके कोशिश करब फैमिली कार्डसँ निकालिके। आओर एखन जे छै से एहिठाम अन्हार भऽ गेल छै, बारिश बहुत भऽ गेलै। कनि कालमे हमसब खा पी कऽ हैठी बालै लेल निकलबै। आओर अहाँ बोर तऽ नहि भऽ रहल छियै? सासुर, ससुरके सासुर एलखिन। हाँ हाँ, पहिलुक बेर। केहन लागि रहल यऽ? बहुत बढ़िया। सोचे जे ससुर जी आबै छथिन तऽ की स्वागत होइत। आइ हम मौसी के हाथ के तरुआ खा रहल छी। तोरा जे चीज तो कभी नहीं है तो हम बोली हमरा नहीं। ई सूरत वाली मौसी, कलकत्ता हम वाली सब्जी मौसी। दऽ रहल छियै। हम खाना लगबै छियै, हम सब्जी दऽ रहल छियै। अच्छा। देखियौ। हँ, हम अभी हमर बियाहमे जन्मल छलखिन हँ, आब देखियौ ने ई कते टा भऽ गेलखिन। इहो माँ बनि गेलखिन आब। आओर और तू नानी बनि गेलही। हम नानी बनि गेलियै। ई मम्मी बनि गेलखिन, हम नानी बनि गेलियै, ई मौसी बनि गेलखिन आ एगो परनानी बैसल छलखिन हमर। हँ, परनानाजी, नानाजी। हमरा सबके ई सब नानी जकाँ नहि लागै छै। राति से अलग बात छै। हँ। रातिमे गेलियै आ मिथिला के तिलकोरा बड्ड फेमस होइ छै तऽ तोड़ि कऽ आनलियै। सएह तऽ, नानी जकाँ नहि लागै छथिन से अलग बात छै। एखन नहि भेलखिन हँ, कनि टाइम लगतै नानी जकाँ बनैमे। तुलसी पात छोट आ पैघ बराबर होइ छै। सएह छै। उसरैर देल जाइ छै। लए सब्जी लए। पहिले सब ई हमर बहिन, ई डाइ मौसी सेट कऽ देने छै। तऽ बैसू तऽ कम कराबै छी। इसका आधे का आधा था, 60%, 70% निकाल। निकालै छै। अननेसेसरी का वेस्ट होएगा। खाओ अहाँ सासू के सासुर में छी। खाओ तुम साथ दियो। हम नहि बैसै छियै। खाओ खाओ। हाँ। जय कर। जय कर रही हूँ, पैसा मिला ना, जय करू। ई लिअ झाजी, मतलब जे खाइ छी भऽ गेल। जे खाइ छी। दे तो मम्मी। अरे, हाफ हाफ है, तुम्हारा हाफ है, मेरा हाफ है। एहिठाम रियांशके आब नीक लागै छै पैसा सब पॉकेटमे रखना, तऽ अपन जीन्सके पॉकेटमे पैसा सब राखि रहल छै। एहिठाम सीख गेलै हँ पैसा रखना पॉकेटमे। काने कालमे वीडियो बनि गेलो। तोरा ओते बहिन, आ कर। बुरा लागि जाइ छौ दोनो साथ। तू खुआबी मैं मुँह बकलेल छौ तो वीडियो में नहीं निके तो डाल देतो पूरा सोशल मीडिया पर, बड़ खराब है तू। आशीर्वाद दे, खूब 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 करब, खूब धियापुता लग। अहूँ करू तऽ अपने का। आया हमर मौसी, ई हमर दोसर की मौसी। अच्छा, हम एकर मौसी। हाँ हाँ, देख रही हो, रो रहे हैं, रो रहे हैं यहाँ पे। नानी क्राई, देख, रो रही है नानी, रो रही ई है। हमर नाती बाबू, ई हमर नाती बाबू छथिन आ ई राधा। हमरा जे पता छै तू सब कोने वाला छी तऽ नहीं अबतिए। अखन कोनो दे हमरो। कोई एखन कोनो दे हमरो। सर पर पहिराबै छी। पहिराबी तऽ चप्पल। ला बेटा, दे दे बेटा, दे दो दे दो दे दो। बाय कर तो जय भी कराना। पकड़। चलू, खूब लेट होइए। हाँ, जा रहल छी। इम्हर तऽ लियौ। बस मम्मा ये चल। हो गया, इसको बैठना ही था। अलग से नानू को दे। बाय, चल जय। आदित्य बैसला है। आना सबको। हैं? जगह नहीं है। हेलो दादी, हमारे ऊपर आना आपको। एकदम आएंगे। अरे पाछू में रहते तो डिक्की में बैसे से। भऽ गेलै, भऽ गेलै। भऽ गेलै दादा, भऽ गेलै। बाय मामा। Bye bye. Bye Aditya, Aditya मामा। बाय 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 आदित्य मामा, मामा। बाय। हैप्पी जर्नी, हैप्पी जर्नी। क्यों? के बाद गाड़ी निकल जाएगी। की भेलै? अबै वला छै। What? रातिमे एते बारिश भऽ लगलै कि हमसब रहिमासँ हैठी वाली आबि गेलियै। ई मौसाजी छोड़ै लए आयल रहथिन। सबटा लगलै जाके बड तेज आंधी छलै। एहिसँ मछली पानि भरि गेल तक सबटा घुरिके पानि। हम परसुए जायब लगै। परसू दिल्ली जाएगा? नहीं नहीं, परसुए जे छै ओतऽ देखै लए। अच्छा। अरे।